भौजी। हाँ। लू ना। Thank you बबा यौ। आय। कनि पाइनएप्पल लऽ लेब। पाइनएप्पल? हाँ, पाइनएप्पल। मेजबान कथी लपड़ा में लागल छै कि बैठब आ चलब? चलू ना, घूमे निकलल छी तऽ खाते दूटा पीते। कुरकुर, दूटा पानी आ ताहिके बाद एकटा चोको पान इहो लऽ लेब। हाँ, एगो पुरनका जूतो कीन दे। सुन ना। हमरा लग नयका है, लेब। भौजी। आय। ओहि अगाडि चलू। हाँ हाँ, वो तऽ अथियो भेटतै, कथी कहै, तरबूजो। हाँ, वो तऽ कुछो नहीं लेबा के, कोन जरूरी होते खर्चा करऽ के? लू ना। बाप रे बा, दलिदर के घर के है से। मम्मी। हमने कुछो खाइ छी। एकटा फ्रूटी कीन दे, बड़का वाला। फ्रूटी? हाँ। लाबी? नहीं, वो तऽ जाके की कहि दैया है, आब कथी भेल? बौआ हे, की कहू, बड़ जोर से पेशाब लागि गेल। कनि 5 मिनट कर रोकू न, कनि कतौ हे झाड़ी ताड़ी में रोकू न। गुरुजी, कनि रोक, कनि कनि रोक दियो, रोक दियो। भौजी, जाउ ना। अहूँ जायब कनिया? नहीं जेबी हम। गे माय गे, बड़ जोर से पेशाब लागल, की कहै छी? अबै छी बौआ हम। हाँ, आउ ना। ए, हमरा छोड़ के नहीं जायब। हम चलि गेली। गे माय गे। बाप रे बा, एहन छक्कल भक्कल वाली नहीं देखलिए। जो ओनिया मरि जाइए, पहाड़ से गुड़क जाइए। अहूँ साहब? नहीं। जाउ ना, जाउ ना। नहीं जेबै। कैला जाते या कैला जाते? ठूस या हुर यहाँ के भौजाई त जाइया मुत मुत भरैया। बाप रे बा, जहिना खाइ है तहिना मुतै है। घूमा ला आयल है कि मुता ला आयल है, पता नहीं चलै है। नहीं पिता, कथी भऽ गेल? हम कथी ध्यान नहीं रखी से अहाँ बेटी के? कहू तऽ, कते कहत रहै छी ई खाउ, ऊ खाउ, कुछो नहीं खात रहिए। हाँ, कहैत रही। हरिण गवाही सुगर देला, दुनू परा के जंगल गेल तकर पैर करै छै। माय गय, जंगले जाइ छियै। दूर गए ढाई लोलो, तो नहीं बुझबे बात। अहाँ ढाइ लेने छी? हमर माय प्यार से कही ढाई ललो। हे, अहाँके मुँहो देख के मोने लगत अछि कखनी कखनी हे करत रहै छी तऽ। वएह दुआरे कही कि। सही में? मेजमान, एगो बात कहै छी, अहाँके भौजाइके ऑर्डर से जे यहाँ फरमाबै तऽ जम्मे कमाइ भौजाइमे लगा देबै। अहाँके कथी भेटत? आँय, हमर बेटीके तऽ जिंदगी भरिके दुख भऽ जेतै। खानदानी देखू, 52 बीघाके मलकिनी छी हम तऽ, हमरो बेटी ने चाही मलकिनी। हम कहि दै छी मेहमान, आइ दिनसँ ई धूमी मोटकीके लऽ कऽ नहि आउ अहाँ। हमरा फुटलिए खेने सोहाइया। नया नया बियाह भेल, पहिला बेर भेट आयल छी आ बियाह होते जे हम ओना करे लगबै तऽ हमर भौजी कथी सोचतै कि हाँ, बियाह होते बदल गेलै, तऽ कनि नहि नीक लगतै ने। एह बाप रे, 1 महीना बियाह के भऽ गेलै, आब कहिया करतै? 2 महीना होय दही ना तऽ करतै। दूर गए ढह लेलही, अपने जकाँ ढह लो, मेहमानो के बना दही आ दुनू ढन ढनाइत रहिए। बौआ ये, दोकान है, चलू ना बौआ, मोमो खायब। हाँ, भूख लागि गेलै। चलू ना। चल। चलू ना, चलू ना। सिंहक जे होइयो। चलू ना। चलू। चलू ना। ए, जो ना खो ना, भूखले रहबे। वही कहलियै, चल चल चल। अहाँ तऽ नहि खा, अहाँके तऽ भूख नहि लगे कहाँ दिन भोरे भोरे? नहीं नहीं, हम तऽ सब दिन से ईटा पाथर खाए वाला आदमी छी। कते मजा की है। अच्छा, अपना तीन गोरा चलू। माई जी जे है ना, बेसी बाहर के चीज सब नहीं खाई है कि पेट खराब हो जाए। चलू ना मम्मी, हम खा लेब। हम नहीं जेबे। चलू ना। हम नहीं जेबे, नहीं जेबे कहै छी तऽ चलू चलू बजै। भौजी, अपना सब मोमो खा लेबै आ चटनी मम्मी जी ला लऽ लेबै। हाँ, भैरव तऽ चटित रहतै। चटनी रहतै। आ ओहिमे कनि मुरही दऽ लेबै। हाँ। ओहि पर बैठ, ओहि पर। आगा आगा जाय, आगा आगा जाय। जे दी चुपचाप खो, बाज नहीं। बजै नहि छी, मन तमसा कऽ धऽ दैया। पैसा ओकर खर्च होई कि तोहर? अच्छा चल ना, देखै छी। कते भूख लागल है। ये सुनू ना, ये कनि 2-3 प्लेट हमरा ला मोमो दिअ तऽ। मोमो नहीं है? मोमो नहीं है यो? नहीं है तो दोसर कुछ लऽ लो ना भौजी। कनि 2 प्लेट छोला भटूरा लगाओ ता। नहीं है। हैं, वो नहीं है? पनिया भेलै, ओहिना कुछो नहि रहै। भौजी, हाईवे में से सब नहीं रहै छै ना, ओ हल्का फुल्का नाश्ता वाला सामान रहै छै। दोसर कुछ करू, कहू ना। दोसर कथी? दोसर कथी, कथी करतै? आगि मुँहमे ढारि दियौ ने। ये माँ ये कथी मांगो ये कुछो तो हैबे नहीं है ये तो एना करू ना नहीं ता पूरी तरकारी कचरी चाप हाँ दूटा समोसा हमरा लागी लगा दियो दीदी ओहो ना है। हाय केहन दोकान में चलि एलियै बौआ हम गलत चूज कर लेलियै। भौजी एना करू ना ओकरे से पूछू ना कथी है। कथी है यहाँ के दोकान में ये? चाउमीन। चाउमीन है। खाए। हाँ 2 प्लेट हमरा ला एकरा सब ला आप कते लेते नहीं पता 2 प्लेट हमरा ला अंडा धाका। हाँ आ मम्मी जी ला ललका सॉस। ठीक कहली बौआ आ मम्मी जी सॉसे न खतै आ चाउमीन जे होइ है पिलुआ नहीं हो बरसात में निकले she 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 पिलुआ वहने होइ है यहाँ के मन तो नहीं मानते तो यहूँ वाला हम ही खा लेबै कोनो बात नहीं। तऽ चाउमीन खेबे करब यहाँ कीड़ा सब खेबे करब तऽ कैला हमरा ला कष्ट करै छी? हमरा कोनो पेट झरैया हम चटनी खा कऽ पेट के बंद करब। सेहो बात है अहाँ के नहीं चले हम ही खा लेबै हम वाला। अच्छा कथी खैबे बोल ना सब गोटा खाइए तहूँ खा ले ना बेटा। यौ चिकन लॉलीपॉप है? नहीं है। ओ ये है कहाँ कुछो खाए वाला? बढ़िया होटल में बौआ आयल छी एहने होटल में घूमब जाबे तऽ जेबे आब। तो तोरा तऽ कथी कही भैया सेल रोटी खा ला ना। नहीं हम चाउमीने खा लेबै हम। रे बौआ जमाई बहुते नीमन होटल में अनलकै नहीं तऽ सब चीज भेटतै ने तऽ ऑर्डर पर ऑर्डर ऑर्डर पर ऑर्डर होइतै। तोरा नहीं बुझल है? पहिले पानिए पी लै छी। टाइम लगतै की जाने गेलै भूख लागि गेलै। देखिए कनी हम पानि पी छी। गे my गे गे बानर के गूंज जकाँ मुँह पे पानी। ये बौआ ये उ अथी बोतल वाला पानी लाउ ना सील पैक वाला नहीं होय है मंगाउ ना 2 4टा बोतल है। हाँ हम लेने आबै छी बौआ। होते जा 3 4टा लेने आबि। लोग सब रोड में बहुते सबके यहाँ आँखि बड़का बड़का सब देखे है। जकरा आँखि रहतै से देखबे करतै। अहाँके आँखि फोड़लासँ नहीं है ओकर आँखि बंद होबा वाला। बौआ रौ हाँ जूता के पॉलिश सेहो करैया देखै छियै मैल लगैया नहीं नीक लगैया कतौ होइतै करा ने ले। गाड़ी में छलिया या भैया गाड़ी में कपड़ा है पोछ न लियो। मम्मी जी पॉलिश जंगल में नहीं होइ छै ना पत्ता से पोछ लेते नहीं भऽ जेतै। हाँ हाँ कैला हमरा सबके अनलियै हम सब घरे पर बड़ चिकन छलियै मारकुन के छल काम धंधा। हम कहने छलियै कि माई जी के फुर्सत नहीं होतै तऽ ये बौए कहलकै कि चलू ना तैयो लऽ के जाइ छियै। नहीं नहीं नया नया बियाह भेलै दीदियो कहै छलै कि माई के लऽ लेब तऽ नीक रहतै। हाँ तऽ कते टाइम लगलियौ लाउ ना चाउमीन। कैसे छोड़ा हो लाबऽ ना बड़ी दूर पोखरा जाए के ह 5 मिनट बचलै। भैया माई दही चूड़ा खा के आयल है? दौ की जान गेलै भोरे से ओकर मूड खराब। नहीं बुझाइए कि जेना पूरा पेट भरल है भूखे नहीं लगल है ना। कैला चलि से मत टेंशन। वो पुराना आदमी घाम पर जाए वाला आदमी टूर पर निकलल होते तो ओने वह तो कहियो आयल ना एना देखी है तो ओकरा दूसरे टाइप के लगे। गरम है। हमरे नहीं समझ में। मेजमान मेजमान हाँ एगो फकरा जनै छथिन? नहीं। कहे कथी सुधुआ मुँह कुत्ता चाटे सुधुआ बनि कऽ रहब जे तऽ कुत्ता सब नोचि पटकि कऽ जम्मे पॉकेट खाली कऽ देत। एना हमरा सबके पहिले कहै छलैया। से हमरा सबके कहै छलै। खाय माय खाय नहीं खा। खाय मम्मी जी सेल रोटी खा लू ना? खा लेबै ना। कुछो नहीं खाते उ आई क्रिया खेने मात्र क्रिया खेने त सब खाते थोड़बे। खा लू ना गैस बन जेतै। कुछो हम खा लेबै ना। तो ये कथी चाउमीन है ये सेल रोटी है ये दूगो से कुछ खा सकते। हमरा अलगे मंगा दे। अलग से? हाँ सेले खेबी? हाँ एकरा सब जरे खाइयो के मन करैया। देखै नहि छियै ओहि सटा कऽ धऽ दै छियै। एक मिनट खा ले आब हम नहीं खाए मेजमान हमरा पेट में गैस भऽ गेल है हम नहीं खाए। नून कम है नून कम है नून धरा ले ना खा लो। बौआ हम अति छियौ जहरो एक बोतल हो दे तऽ हमरा खिया दे खा कऽ मरि जाए। की भऽ गेलै खो ना जब मेहमान अहीं के बात मानिए कहियो अहाँ। मम्मी जी खाओ ना। खैबै लेकिन एतऽ नहीं खाएब एतऽ हमरा गर्मी लगैया। बाप रे बाप बेटा तोरे लग बैठ खाइ कुर्सी खींच। बौआ हमरा ला मंगा दे। खा लेबै तऽ। हाथो पैर जे भेटतै नरम तऽ ओहो मंगा देबी। ले तो जरूरी पड़ी ओकरा से तो चुप न, ओकरा से जरूरी पड़ी सब जमे पैसा हमरा मेहमान का खर्चा होइया। तो तू तू ही कमा के धऽ छी, दिमाग खराब हो। तू सब खो ने सब खाए तो अपन मुँह रे ताला मारने। चुपे चापे खो न।